जय सीताराम लक्ष्मण हनुमान की जय हो। राधा श्याम सुंदर भगवान की जय। जय गुरु श्री प्रभुपाद। जय। सबसँ पहिले तऽ रामनवमीके सब गोटेके बहुत बहुत शुभकामना। इस्कॉन मधुबनीके तरफसँ आइ मधुबनी मिथिला वाटिकामे प्रोग्राम भेल छलैए आओर रामजीके जन्म उत्सव मनायल गेल छलनि, रामकथा भेलैए। इस लक्ष्मण कृपा प्रभुजीके मुख कमलसँ हमसब कथा सुनलियैए आओर बहुत सुन्दर कीर्तन भेलैए। बच्चा सब ड्रामा केलकैए भरत विलापपर आओर सबके बहुत बहुत शुभकामना दै छियै। आओर हमसब इएह छी मर्यादा पुरुषोत्तम राम, जेकि हमरा सबके सिखाबऽ लए एलखिन कि केना एकटा आदर्श पुत्र होइ छै, आदर्श भाइके जीवन केहन होइ छै, आदर्श पतिके जीवन केहन होइ छै। तऽ एहिसँ हमरा सबके सब शिक्षा लेबाक चाही। हुनकर पूरा जीवने शिक्षापर आधारित छलनि हेँ। प्रत्येक वर्ष इस्कॉन के तरफसँ मनायल जाइ छै? जी हाँ, प्रत्येक वर्ष एतऽ रामनवमीके रामजीके उत्सव मनायल जाइ छै। और कथावाचक के बहुत बात सुनलिए, बहुत बात के छोड़ दियो, दू चारि गो बात अहाँ याद रख के अपन घर में, अपन समाज में, अपन गांव में, अपन शहर में, अपन बच्चा के साथ, अपन गांव घर के जितने लोग हैं, दियादनी, घर के नाता नूता जे भी है, हुनका साथ बैठ के आइ जे कथावाचक के सुनलिए हैं, दू चारि गो बात याद कऽ के जेबै, अपन समाज में रखबै तऽ मधुबनी धन धन भऽ जेतै, हमर समाज धन धन भऽ जेतै। सुनै से नहि होइ छै। अहाँ अपन समाजमे ई बातके रखियौ कि आइ कथावाचकके ई सुनलियै, ताहिमे ई सब बात छै, तऽ एहिसँ अहाँके समाजके विकास हेतै। जब समाजके विकास हेतै तऽ गाँवके विकास हेतै आ गाँवके विकास होतै तऽ स्वतः मधुबनी जिलाके विकास भऽ के समाप्त भऽ जेतै। मतलब जे ई सब अहाँ करैत रहबै ने, समाजमे बताबैत रहबै, तऽ जिलाके जरूर विकास हेतै। प्रभु जी, आइ रामनवमी छै और आइ के दिन ही मर्यादा पुरुषोत्तम राम प्रकट भेल रहथिन। की आइ के शुभ अवसर पर कहल जाय? आइ के दिन सभी मिथिलावासी से और मधुबनी वासी से संदेश कि अक्सर हमसब रावणके नाम लऽ कऽ कहै छियै कि रावण बहुत दुष्ट या फिर रावण के साथ कुंभकर्ण, लेकिन रावण एक बाहरी कारण है। अगर रामनवमी के दिन आइ हमसब प्रण ली कि अपने अंदर के रावण के खत्म करी, जे काम, क्रोध, लोभ, मोह के रूप में हमरा और के अंदर है, तऽ ई सबसे बड़ा उपलब्धि हेतै। किएक तऽ बाहर से हमलोग कथा भी सुनि लै छियै, रामायण के कथा, बहुत अच्छा ड्रामा भी देख लै छियै, लेकिन अपने अन्दर कोइ परिवर्तन नहि कऽ पबै छियै। तऽ आइके दिन भगवान राम से विशेष प्रार्थना करैत कि भगवान राम, जैसे आप रावण का वध किए थे, उनका उद्धार कर दिए थे, वैसे ही हमारे हृदय में जो रावण रूपी काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सरी हैं, उनको मार के मेरे हृदय को निर्मल बना दीजिए, जिससे मैं आपका प्रेम प्राप्त कर सकूं, आपका कृपा प्राप्त कर सकूं। शुभ शुभ अवसर पे, रामनवमी के शुभ अवसर पे सभी मिथिलावासी को यही प्रार्थना, भगवान राम से इस टाइप से प्रार्थना करें और अपने जीवन को धन्य करें। हरे कृष्णा।